कथी खाइ छी बेटा? देखियौ हमर बेटा लाइ खाइ है। आ पीछे में हमहूँ छियै चोरा के रखने एगो लाइ खाइ लए। अरे बा, हमरो में से खा लेलही रौ। देखियौ कते तेज है, अपनो लाइ खाइ हमरो लाइ खाइ है। तऽ बनेली लाइ आर से वीडियो हम नहि लेलियै, केला रातिमे बनेलियै तऽ अंधेरा छलै, एहि लऽ कऽ हम वीडियो नहि बनेलियै। तऽ अभी दुनू माय बेटा बैठ कऽ रौदमे बाड़ीमे लाइ खाइ छियै। जकरा आरके खाइके है से आबि जाउ। आब खतम भऽ गेलै। देखियौ कोइ खतम भऽ गेलै, खा ले जेतौ से। हाँ। तोहर दोसर खा लेतौ बेटा? खा लेतै। देखियौ तऽ तू ककरो नहि देबही खाइ लए? ककरो नहि, खाली हम अपन दोस्त के। कोन दोस्त के? दोस्त के। ई दोस्त के? हाँ। ठीक है। तऽ कहै के कोन दोसर हमर दोसर के छियै लाइ खाइ लए हम दै छियै? आउ कमेंट में, कमेंट में बताओ। कौन से कमेंट में बताओ। हाँ, कहे हम सब दोस्त के लाइ खाइ लए दै छियै। दोस्त लाइ खाइ लए दै छियै। फटाफट आउ। फटाफट आउ। हम रखने छियै घरमे बहुते है, कहियौ ने हम घरमे बहुते है। घरमे बहुते है। हाँ, आबि जायब खाइ लए। आबि जाउ खाइ लए, आउ।